रे सरदुआ, अभी तक माजल नहीं भेलो, जल्दी जल्दी माजे आ ले एते कपड़ा हुआ खींच के है। रे सरवन माँ। हाँ भैया। कथी के टेंशन हो रे? की कहिए भैया, हमर कनिया जे है घर के पूरा बर्तन कपड़ा लत्ता सब हमरे से खिंचावे है, आ अपने दोनों टांग पर टांग दके पलंगड़ी पर सुतल रहे छे। रे निर्लज्जा भाई, चुरुक भरि पानि में डूबि के मरि जो भाई। हमरा जका शेर दिल बन, हमरा जका। हम जे अपना कनिया के अखन कहियो जे हमरा खाना बना के दे तऽ तुरंत बना के देते, अखन कहियो चाय बना तऽ तुरंत बने, अखन कहियो रौदा में भरि दिन खड़ा रह तऽ भरि दिन खड़ा रहते। हमरा जका कनिया के बस में रखने रह। अयो भैया, तू अपना कनिया के एते डरा के रखे छ? तो अच्छा ठीक छै, जाइ छी हमहूँ, देख कते डरा के हमहूँ राखे छी आब कनिया के। जो चाभ बांस के बेंट बना लिहा कनी नमहर क, हाँ। तै से डोज दिए जो। ठीक छै भैया, जाइ छी। No, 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 no. रे सरदुआ, अभी तक माजल नहीं भेलो, जल्दी जल्दी माजे आ ले एते कपड़ा हुआ खींच के है।